गौ मैया गौ ई मौगी कतऽ से एलै गौ अंगना बढ़ै छै गौ ई मौगी कतऽ से एलै गौ अंगना बढ़ै छै हमर गै भाई खोखी मगर कतऽ से एली गे गै के लाभ लऽ कऽ तोरा गे चल गेल हमरा अंगना से करत केना केना बाजै छै गौ उनटल ई देखी मौगी केहन ठसबै सब बाजै छै गै कतऽ एली हमरा अंगना गे चल गेल हमरा अंगना से जल्दी ए हम छै तोरा के कहलकौ हमरा अंगना आबै लगे भोरे हम छै हमरा से गप करना है कि गै अगर देखियौ गे गै मुँह देखियौ गौ मुँह लगै छै केहन मुँह घारी ना गे देखियौ ने मुँह घारी ना गे देखियौ गौ बाबू तऽ जेना लगै छै केहन गौ गै एना घूर ने हमरा एना देख ने दे हमरा मुँह हमरा ई केना ने केना शंखा लगैया ए बजबै ने एहिमे की खोइच लेना चाहिए एहिमे ई रसभरी नहि संतला छी गौ बयर कसबा जे बूढ़मे जे जे मन छौ से से करै छियै ई घी खोइच लेने छी बजल खसुआ नहि तऽ अकल के लाजो चलन ने धला करती सरम अकल के चलन छी चलन छै फौती बा हेजा वाला फौती वाला लकवा वाला बुढ़वा बजल खसुआ नहि तऽ एगो देखी लोग की कहते ए एकटा मे यार छ ई ई कथी छै की कहै ए लोग सुनते बुढ़वा मन होइ छै की की करी नहि करी मन लगै छ तोरा मौगी बनै का हैया लाज नहि भेल जे नुआ पिघने छ लोग की कहते भरि अंगना पोता पोती धी पुतोह सेटा अंगना मे ए देखतो तऽ की कहत जा नुआ चेंज करे साड़ी जा लोक के देख लियै पीने तऽ हमरो मन लागि गेलै मन लागि गेलै जो कपड़ा बदल के जल्दी शर्मो नहि छै करती लाजो नहि छै बूढ़ भए गेलै नाक लगले छै सब चीज करैके पर ई बुढ़बा छियै ई एको चीज शरम विचार भेलै हँ गौ मैया गौ गै दाइ गै मौगी के नुआ पीन रांगी तांगी खोंचि लेने रहै लोग देखतै की कहतै जा कतौ ने लाज शरम भरि अंगना पोता पोती पुतोह बेटा शरम उठा कऽ विचार उठा कऽ पी लेलक एको चीज शरम विचार गिरला जा कऽ नहि छै खसुआ फौकी वा नहि तऽ